हिंदुस्तान पर में 200 बरस अंग्रेज राज केलकै, लेकिन आइ के डेट में अंग्रेज के केहन मजाक उड़ायल जा रहलै है कि हमरा एतऽ बैंड पार्टी वाला ओ ड्रेस पहिर कऽ बैंड बजबै छै, जे ड्रेस पहिर कऽ हिंदुस्तान पर में राज केलकै अंग्रेज। हल्ला करबही तऽ बौआ। देखलियै, एकटा छौड़ा एलै आ ओ अहाँके बिना पूछने दोकानदार के दूध पी लेलकै। दोकानदार आबि कऽ ओकरा उठा कऽ पटकि देलकै, कहलकै कि बाप के दूध छलो पी लेला। हम कहियो एकरा मारियौ नहि, लेकिन हम अहाँके कॉल जोड़ि कऽ कहै छी, अहाँ जे कहलियै से एक बेर फेर कहियौ। कहलकै बताउ, एकर बाप के दूध छलै। हम कहियौ, माय के दूध तऽ आइ धरि सुनने रहियै, बापो दूध दै छै आइ पहिला बेर, एकरा मारियौ नहि, हम पाइ अहाँके दऽ दै छी। तऽ होइत रहै छै सरकार। तऽ अंग्रेज के चर्चा होइ छलै। अंग्रेज अहाँके सब्जी मंडी में गेलै। सब्जी मंडी में पहिने ओकरा नजर पड़लै नेमो पर में, तऽ कहलकै कि ये क्या है? तऽ कहलकै, साहब, लेमन है, लेमन, नींबू नींबू। कहलकै, तुम्हारा देश में इतना छोटा नींबू होता है? हमारे देश में तो इससे बड़ा बड़ा संतरा होता है। ओ दुकानदार के भेलै जे हमर देश के बुझाइया बेइज्जती करऽ में लागल है अंग्रेज। कहलकै, साहब, कुछ और देख लो। तरबूजा रहे पड़ल। कहलकै, ये क्या है? कहलकै, साहब, ये हिंदुस्तानी अंगूर है। कहलकै, तुम्हारे देश में इतना बड़ा अंगूर होता है? कहलकै, सर, ठीक से देखी नहीं तऽ अखन कांच छै, पकतै तऽ असगरे ट्रक में जाइ छै पैक भऽ कऽ। तऽ अंग्रेज के अगर केओ ठीक केलकै तऽ हिंदुस्तानी ठीक केलकै। एकटा अंग्रेज चलि गेलै जूता के दोकान में जूता लै लेल। ओकरा पास में पाइ नहि रहै आ ओकर कार्ड काज नहि करैत रहै। तऽ ओ जे छै से दोकानदार के कहलकै, हमको तुम क्रेडिट पर में जूता देगा? अंग्रेज के ओ दुकानदार कहलकै कि नहीं नहीं, हम ओहिना विदेशी से डर होइया, 200 बरस राज कऽ कऽ गेल छै, हम अंग्रेज के उधारी पुधारी नहीं दै छियै। ओ अंग्रेज कहलकै जे हमको पैसा नहीं है अभी, कार्ड भी छूट गया है, एटीएम में हम नहीं जा पाया, हमको दे दो, हम कल आके दे जाएगा। दुकानदार ओकरा नहीं देलकै। उ जे छौड़ा रहे दुकान पर में रजुआ काज करैत रहे, उ अंग्रेज के आँखि मारलकै जे तू बाहर निकल, हम तोरा जूता दै छियौ। उ की केलकै? ओहि गेट बाटे जूता पैक कऽ कऽ लऽ जा कऽ ओहि अंग्रेज के देलकै। मलिकबा संजोग से देख लेलकै। मलिकबा ओकरा बजा लेलकै। कहलकै, रे, के छलो? बाप छलो कि ससुर छलो जे तू ओकरा जूता दऽ देलही? आब जे ओ काल्हि नहि दऽ जेतै पेमेंट तऽ हम तोरा पेमेंट में से काटि लेबो। कहलकै, मालिक, हमरा पूर्ण विश्वास है, ओ सार जात कतौ नहि, ओ पाइ दऽ कऽ जायत। कहलकै, तोरा केना बुझल छौ जे पाइ दऽ कऽ जायत? कहलकै, मालिक, ओकरा हम जूता जे देलियै या ओ एके पैर के दुनू जूता ओकरा डिब्बा में पैक कऽ कऽ देलियै। काल्हि ओ वापस करै लए एबे करत, हम ओकरा से पाइ लऽ लेबै। तऽ अंग्रेज के सरकार, अंग्रेज के गप करै छै। अंग्रेज एलै इंडिया घुमै लेल तऽ इंडियन गाइड के संगे घुमैत रहै, तऽ देखलकै रोड पर में गाय रहै। तो गाय के पूछलकै गाइड के जे ई क्या है? कहलकै, साहब, ये गौ माता है। कहलकै, अच्छा, यहाँ क्या होता है? ये गौ माता क्या होता है? कहे, ये दूध देती है, इनके गोबर पवित्र होता है, इनके टॉयलेट से जो है सो बीमारियां ठीक होती है। कहलकै, अच्छा, और क्या होता है? कहलकै, मरने समय में इनका पूंछ पकड़ते हैं तो डायरेक्ट वैकुंठ की प्राप्ति होती है। वो अंग्रेज जे छै, एकरा बंदे रह दहक, एकरा बंदे राखू। वो अंग्रेज जे छै गेलै, कहलकै, अच्छा, इसका पूंछ पकड़ने से डायरेक्ट ऊपर पहुंचता है लोग? कहलकै, हाँ। वो गेलै, गाय के नांगेर पकड़ के ऐंठ देलकै। गाय के नांगेर पकड़ के ऐंठलकै, गाय एना के मुंह तकलकै, कुछ नहीं कहलकै। अंग्रेज के संगे जे गाइड रहे इंडियन, ओकरा बड खराब लगलै। कहलकै, बताउ, हम जकरा माय कहै छियै, पूजा करै छी, ओकर ई अंग्रेज नांगेर अमैठ देलकै। आगा बढ़लै, रोड पर में रहे साँढ़ देवता ठाढ़। कहलकै कि जे ये कौन है? कहलकै, साहब, वो तो माता जी थी, ये पिताजी हैं। कहलकै, इनका पैर, इनका पूंछ पकड़ेंगे तो क्या होगा? कहलकै, साहब, इनका पूंछ पकड़ने से डायरेक्ट परमात्मा की प्राप्ति होती है। कहलकै, अच्छा। ओ गेलै, ओकरा तऽ नांगेर अमठै के आदत रहे। साँढ़ो के जे छै से नांगेर पकड़ कऽ जखने तऽ एना केलकै, साँढ़ केहन दुलत्ती मारलकै जे साँढ़ 3 कोस दूर जाकऽ फेकेलै। ओ इंडियन गाइड जे रहे, कहलकै, ये हिंदुस्तान है, यहाँ पर माँ तो माफ कर देती है लेकिन बाप कभी नहीं माफ करता है, अब मर सार तू। हाँ, अंग्रेज के तकरा बाद ओतबे नहीं, एक बेर और अंग्रेज के संग भेल छै। अंग्रेज एलै इंडियन के घर पर में गेस्ट के रूप में। वो देखलकै तुलसी के चौरा। कहलकै, ये क्या है तुम्हारे यहाँ? कहलकै, साहब, ये तुलसी प्लांट है, हम लोग इनका पूजा करते हैं, ये तुलसी माता है। कहलकै, अच्छा, तुलसी माता है, ये माता है। ओ की कहलकै? तुलसी के एना एना कऽ कऽ पूरा एकदम मचोर मचारि कऽ तोड़ि देलकै। ओ जे जकरा घर पर में अंग्रेज आयल, ओकरा बड्ड खराब लगलै। ओकरा कहलकै, साहब, ऐसा है, चलिए ना, हम अपना बगीचा दिखाते हैं आपको। ओकरा लऽ गेलै गाछी में। आ गाछी में लऽ गेलै ओतऽ जतऽ कबौच के गाछ रहे। और कबौच के गाछ लग में लऽ जाकर कहलकै, साहब हमारे यहाँ का ये पौधा भी बहुत महत्वपूर्ण है। कहलकै ये क्या है? कहलकै वो तुलसी माता थी और ये हमारे यहाँ के पिताजी हैं। सार के तो ओतऽ के रही ऐठै के आदत, ओ कबौच के जाके एना एना मचरऽ लगलनि, तेहन हुनका लगलनि कुरुची जे ओ बेचारे डायरेक्ट लंदन के टिकट कटा करके। तऽ हमरा एहिठाम सरकार हिंदुस्तान छै, एतऽ साइन करऽ के लेल जरूरी नहि छै जे गोलिये बंदूक से साइन होइ छै। एतऽ तऽ वाक युद्ध से हमसब साइन कऽ कऽ केहन केहन के भगा देलियै। ओना अंग्रेज जखन इंडिया से घूमि कऽ गेलै तऽ ओकरा ओतऽ पुछलकै इंडिया में क्या सब देखा, तऽ कहलकै साहब इंडिया में जो देखा देखा, लेकिन 4 चीज अनोखा देखा। क्या देखा? कहलकै साहब टी टाइम एनी टाइम, पहला खासियत इंडिया के सीख लियो अहूँ सब। भारत के पहिल विशेषता टी टाइम एनी टाइम, चाय पिए के कोनो समय नहीं होइ छै, जखन मन भेल तखने चाय पीब लिअ। दोसर फ्री टॉयलेट, जतऽ मन हुए ततऽ ठाढ़ भऽ कऽ टॉयलेट कऽ सकै छी, कोनो फ्री टॉयलेट। कहलकै तीसरा विशेषता क्या है? कहलकै एनी पर्सन डॉक्टर। कहलकै हैं एनी पर्सन डॉक्टर, इंडिया में सब डॉक्टर है। कहलकै हाँ साहब, वहां पर पेट खराब हो, सिर दर्द हो, छाती में दर्द हो, बदन में दर्द हो, पैर में दर्द हो, हाथ में दर्द हो, लोग खुद ही दवा खा लेते हैं, इसीलिए एनी पर्सन डॉक्टर। कहलकै चौथा, कहलकै India is great country, there is veteran जुगाड़। कहलकै ये क्या होता है? कहलकै साहब जुगाड़े टेक्नोलॉजी पर इंडिया चलता है, बाकी और जो विशेषता है तो है। एक बेर चाह भारत देश के नाम पर में जोर से थपड़ी बजा दियो सब गोटे मिलकर। ये हिंदुस्तान छै सरकार, और हिंदुस्तान के अस्तित्व के मिटाबो वाला आब तो शायद नहीं कोनो बेटा जन्म लेलकै। हमरा सबके गर्व होइए जे हम सब हिंदुस्तान के छी। कहलकै जैसे किसी के दिल में, जैसे किसी हाजिब के दिल में उसका कुरान सोया है, जैसे किसी पंडित के दिल में उसका पुरान सोया है, ताजीम है लाजिम है शहीद गुर्बत कौम की, कि मेरे दिल में मेरा अपना हिंदुस्तान सोया है, मेरे दिल में मेरा अपना हिंदुस्तान सोया है। पाकिस्तान के बॉर्डर पर में एक बाघा बॉर्डर पर एकटा मुर्गी देलकै अंडा, तब पाकिस्तानी सेना कहे ई अंडा हमर, हिंदुस्तानी सेना कहे हमर, दुनू में वाक युद्ध चलत रहे। उम्हर से एकटा कर्नल एलै, कहलकै की भेलो रे? कहलकै साहब ई अंडा अपना बाउंड्री में खसल रहे। पाकिस्तानी कहलकै नहीं साहब ये तो हमारे बाउंड्री में खसल गिरा था। ओ जे कर्नल रहे से कहलकै एना कर दुनू जो आ लाइफ बुआ साबुन से हाथ धोका, दुनू हाथ धोके एलै। कहलकै आब 1 मिनट में जे सबसे बेसी थप्पड़ मारबी ई अंडा तक। भारतीय सेना कहलकै हुजूर पहिने हम मारबी। कहलकै मार। इंडियन सेना 1 मिनट में 70 थप्पड़ मारल कहे। तकरा बाद पाकिस्तानी सेना हाथ लुस फुसलकै जे आब हम मारबै। कर्नल इंडियन सेना जे रहे कहलकै रे भाई सुन, गट्टा पकड़ि लेलकै। कहलकै एकटा अंडा के लेल मारि पीट केनाइ ठीक बात नहि होइ छै, हम तोरे दै छियौ, तू लऽ कऽ चलि जो। अंडो दऽ देलकै, 70 थप्पड़ मारियो देलकै। एक बेर भारतीय फौज के लेल जोर से थपड़ी बजा दियौ सब गोटे मिलकऽ। हम चलै छी, 2-4 टा गीत और सुनाबी। 3:30 भऽ चुकल छै समय। ओना हमर जे अपन जे फाउंडेशन छल ओ क्रॉस कऽ चुकल छै, जे हमर टाइम के लिमिटेशन छल, लेकिन हम प्रयास करै छी आधा घंटा और कार्यक्रम के आगा बढ़बऽ के। और मंच पर हम आवाज दऽ रहल छी 2टा गीत के संग आयुष्मान शेखर के, और तकरा बाद भाई माधव एता तऽ कार्यक्रम के विरामे दऽ कऽ उतरता। चलै छी भाई आयुष्मान शेखर के सुनै छी। Hello hello hello.